हाँ। कहलियो कि माथा में बहुते ढील फड़ गेल छौ, की करू? गे दाइ, ढील नहि छौ, जमरी छौ। कहलियो नोचै छै कैला तऽ की कहली? सुन ना। हाँ। देखी, एते दिन तोरा भऽ गेलौ एला। हाँ। नेभनवा फोन आर करै छौ कि नहि? उ मनसा किया हमरा फोन करतै, मरकी वाला हेजा वाला? नहि करै छौ फोन? नहीं करै छै के माय, एको बार नहीं करले हन जहिया से एलियै हम। देखी। हाँ, एक दिन करने छलियै हम एता से फोन तऽ गारि पढ़ के आ फोन काटि देलकै। तऽ तू ही करैत रहिहे, बुझऽ नहि अबै छौ? तऽ हम गारि सुनू ओकर? ये घर वाला अहिना प्रेम दूगो बात घर में ना बजै बियाह छै। करा। हम झगड़ा लोक से करैत रहियै से अहाँ चलते खाली एते लोक से की हमरा भेल झगड़ा चाची? होइए, बुझली? की भऽ गेल? की भेल? हमर बात अहाँके कजी करैले जकाँ तीत लगैत रहैया, कहबो करै छी तऽ। हम की करलियै? कहू ने कनि, अहाँके भेल हिनका कथी? चलते फेर अखनी एक झोंक हमरा भऽ गेल ओकरा से। केकरा से भऽ गेल झगड़ा? के अहाँके की कहि दैया? आ हमर बेटी एहिठाम 6 महीना रहै नहि छै तऽ केकरा टांग गड़ि जाइ छै हमरा बेटी? की जाने गेलियै, हिनका कहऽ के छै तऽ हमरा कहै छै दोछिया जलमन सब तदा ई धऽ के करिया क्या के बेइज्जत कऽ देलियै ये। करिया क्या जाइ कुबरी से हमरा की कही आ एते दिन जैधी के ला भेल, की बात है? कहै छली इएह घर में, मातबर घर में बियाह भेलै, फल्ना रे चिल्ना रे, माछ भात के भोज केलियै, खस्सी पीटलै बियाह में, आ की भऽ गेल 8 महीना से बैसल, कोनो दिक्कत? हम कहली केना दिक्कत रहतै, मन तन कनि खराब रहै छै, ताहि दुआरे रहि गेलियै। नेमहरमे कहलकै कि ओतहि रखियौ जे एतऽ की कहै छै जे काज उज कनि कऽ लै छै तऽ थकनी हरानी भऽ जाइ छै। की कहू, इज्जत अपना घरके इज्जत तऽ हमही ने बुझब। से कहली ना झपै किया छी, हमरा सब मालूम यऽ। आब एहन नहि कि बहुत के देखै छियै सैं छोड़ दै छै, कहै छै कि मातबर घर में बियाह भेलै। एहन बात के बजै छौ हमरा बारे में? गे, हम नहि बजै छी। चुप ना तो, चुप ना। हम नहि बजै छी। केकरा आदमी जले है? कोन बुढ़िया? एकर बात कोनो हम नहि बुझै छियै। ई सोझे सोझे किया नहि कहि दै छै जे अहाँ अपना बेटी के एतऽ से भेज दियौ? बाप रे बाप। आँय? रे बाप, किया हम नहि कहि दै जनिते छै? छलियै। हम केकरा जनिते आँखि छलियै। उठा कऽ हमर बेटी दऽ दै छै से ने कहो। केकरा घर में जाइ छै चूल्हा चौका में हगरा हगवाबै लए हमर बेटी, खाय लए पिए लए? तू जे करे के से कर। आब करो धोछिया जलमन हमरा कहतै बेटवा साराधी सैया साराधी तऽ कहबै मौगी के जाके कही। मौगी के हाँ, अहाँ हमरा कहै टांग सबके गौर अहाँ से कहै अच्छा छियै छै। हमरा। हम कोनो कैला बेट खाउ कि सैदा ही हम नहि कैला कहै कहै छियै। रहियै। नहि, ई नहि कहता कि जकर बेटी एठाम छै तऽ हमरा करेज फटैया। चाची के कते जातरी जरत रहै छै। ऐ यहाँ पे 2 महीना भेलै ने हम एली हँ। लागै छै जेना कोर करेजी दोसरे के खाइ छै। एतऽ रह। रहबै नहि हम, देखा देबै जे मर की जरनी सब जे हमरा कहै छै ने, मुड़ी पकड़ के ठीक कर देबै हम। की भेलै? चिन्हल के नहि हमरा एखन। हतै कथी, हतै कथी? बेटी के रखने छियै हम, कमेल खाइ छै हमर आ करेज फटै छै सौंसे गाँव लोक के। आ गाँव लोक के तऽ गाँव लोक के, घरबैयो लोक के फटै छै। नहि, एना तऽ नहि फटत। एगो काज करऽ ने, पाछामे जमीन खाली छै ने, ताहिमे मकान बना दै छियै आ ओहीमे अपन सब दिनके लेल रहतै असगरे। तऽ हिनकारा कहै के मतलब की छनि बाबू? हिनकारा कहै के मतलब की छै जे हमर बेटी चलि जाय एहिठामसँ, चलि जाय हमर बेटी एहिठामसँ, हिनकरो भारी हमरा लागै छै। एकटा चीज बताबऽ कन्या, एगो चीज बताबऽ, तोहर बेटी छ तऽ हमर के छै? दुश्मन छै? आँय? तेहन हमरो बाते नहि पोती बजथिन छै ने। रहै। आँय? दुश्मन हिनकर छनि तब ने एहन बात 8 बजै छथिन। महीना से एहिठाम बैसल छै। आठ नहि एक बेर महीना। मेहमान फोन करै छथिन आ नहि ई फोन करै छै। तऽ की हे। करियै, की करियै? ओ शरद हुआ के बहु पोता के कथी करियै हम न? कहियो कोशिश आँय? केलहक आ कि मेहमान के बजबियै, पुछियै कि मेहमान की बात छै, आँय, की बात छै, किया जे छै से नहि अबै छथिन, किया मारै पीटै छथिन, कहै छ ने? इहे जाते। आँय? इहे जाते ने, बजा के लेथिन घर। हम किया जाउ बजबै ले? हाँ, हम कहले बहु पोता के बजायब ग? हमरा बाप बेटी रे के चल के मार मार के बाप। भगा दैय। आँय, दुनू हे, बेटा मिल कऽ तोरे केना जाउ हम बजबै ले? तोरे सन सन माय जे छै ने हाँ। बेटी के जिंदगी बर्बाद करै छै। जिंदगी बर्बाद आँय? करै छै। एकर गलती नहि हेतै? आँय? कथी हे, गलती? थपड़ी एके हाथ से हो बजै हो, छै। हमरा कोन कथी तऽ बचता? हाँ। हम कथी करली हन? उ मनसा गेलै हमरा हु मारक पीटत, हमरा एकरा कह देल छलियै। गै, ओ भेड़ बकरी जीवा से नहि अच्छा तो छै। ओकर मर जाए के दारू चाही। सुन ने, हम दारू पागल छी ओकर जे मांग के सिंदूर हम लगबै छी ओकर नाम के। दारू पियाक नहि छै जे तोरा एतौ अपने मने हुरा लगतौ। हमरा जते चीज बुझल छौ ने से जे खोला लगबौ ने। कथी मतलब? उ घर में हमी सब सब करै छी की? कथी सुनू हम? हाय, लबर लोग- लबर नहि करतै एरिया के। लोग बेटा के बियाह लबर लबर नहि करू। लबर लबर नहि करू, चुप रहू। हम सब बुझै छियनि, सब बुझै तऽ- छियनि। हिनका सबके अगर भेंट करे के मन छै ने तऽ कऽ देथिन, कऽ देथिन हमरा अलग, हम अलगे रहम। हे भगवान। सब हम बुझै छी। छोटकी मौगी यार, ओ हमरा चारि गो चक्की चढ़ा के चलि गेल। आब ई एलखिन, इहो लबर लबर करै छथिन। आ कहै ए, नहि तऽ छै। बियाह जे हम केलिए, लोक चिन्है छै हमरा, अखन जिंदा हम छियै तऽ इज्जत प्रतिष्ठा ककरा हाय, करै छै? कोन बेट खाउ कि सैडा ही रारी छुच्छी के निपुतरा निपुतरी के बेटी ने दुआरि पर अबै छै? कोन बंगहा पोता पोती? पति के बेटी 6 महीना दुआर पर नहीं रहे छै। हमर बेटी जे 8 महीना से दुआर पर छै त सब टलवैया डहे के नजर में गड़ल छै जे खिस्सा है करै छै। नजर में नहीं गड़ल छै। नहि गड़ल। ककरो बेटी यदि बियाहल बेटी 2 4 5 महीना रहतै तऽ लोग चर्चा करऽ लगै छै, चौक चौराहा पर जाइ छै। गे माय हैं? गे है दादा लबर लबर नहीं करती जाती अंगना से। My तू किया मुंह लगबै छी फालतू में? मुंह बंद कर ना। एकर जिंदगी तू बर्बाद करबह कन्या, तू बर्बाद करबह। तो करबो, हम बुझलक क्या ना? करबै? जाके समाध कह कर दिया दोसर साँइ, समाध कर दोसर दियौ। साँइ कह दिया। बारह बजे कह समाध दिया। हमरा दिक्कत नहीं है, जाय समाध हुआ हे जा वाला जे हम बाबा चाहते हैं नहीं तो हम चाची छै। जे लकवा वाला सब हम सबटा बुझै छियै गे बेटी। हमरा बुझाई घर में ना हम बोझ बन के बैठल छी क हमरा बुझाई रहले हन। गे बोझ किया बनबी गे? गे जन्मलियौ हम, 9 महीना पेट में रखलियौ हम। तो तू ना समझै छै, घर के लोग नहीं ना समझै छै। है लोग समझो नहीं समझो, लोग समझो, लोग के हम समझाबै ले आ जाओ। जे घर वाला हमरा नहीं फोन करे छै, हमरा नंबर ब्लॉक कर देलके, ओकरा से हम बात करू? जो घर जे, घर जे तो आ के बात कहते त मुड़ी पकड़ के आ गए दूध जे ओहिना रखली पेटी पर। हाँ। पी ले जो, पी ले। कहै नहीं छै। हमरा किछु समझ में नहीं आबैया जे हम की करू नहीं करू से। ई हमर दियादनी नहीं आबै छै कहै ले जे सौंसे गाँव के लोग कहै छै। बुढ़बो हमर आबि कऽ कहै छै जे सौंसे गाँव के लोग हमरा ओलहन उपराग दैया। हमरा के कुछ गड़बड़ बुझाइया, लेकिन हमर ससुर ठीके कहलकै, एक हाथे ताली नहीं बजै छै, दुनू हाथे ताली बजै छै। कहीं हमरा बेटिए के नहि तऽ कुछ गड़बड़ छै ओहिमे, ओना नहि फरिएतै। नेमहनमा के बजबै छियै फोन कऽ कऽ आ तकर बाद दुनू के आमना सामना कऽ कऽ आ दूध के दूध आ पानि के पानि बेगरायल जेतै। नहि तऽ अलग अलग अगर पुछबै तऽ हमर बेटियो कहतै जे ओकर गलती आ उ कहतै ओकर गलती, आ दुनू सामने रहतै तऽ दुनू के गलती धरेतै। बाप रे, आब तऽ सौंसे गाँवो पता लागऽ लगलै, सब आब आवाज उठबऽ लगलै। एक दिन एहन नहि होइ जे हमरा घरेमे हमर दियादनी महाभारत करे हमरा संगे। घर करू, बंद करू, सब करू। बाप रे बाप, जहिया से छोड़ी हम तहिया से हमर दियादनी एकोटा ना हमरा ससुर बाबूजी के बात सुनै छै ना हमर सुनै छै। कनिया। हाँ बाबू। कहलियै की? हाँ। आइ तऽ बैंक बंद छै ना। हाँ। कने हमर आधार कतऽ रखने छह? आधार तऽ आ तने 5,000 या 10,000 रुपया निकालि एकटा काज जरूरी। तऽ कहलियै आधार कार्ड तऽ दूरे पर हिनकर वाला झोरा जे टांगल छै। हाँ। खुरपी खोसल होतै टाटी में, और टाट में जे छै झोरा छै ओहिमे आधार कार्ड छै। बाबू कहलियै अंगना में तऽ किछु हिनका से गप नहि कऽ सकै छी, लेकिन एकटा बात हमरा मन में घुरियाइए, कहियनि कि नहि कहियनि, डरो होइए ना। नहीं नहीं कह न की अखन बात? तकले, अखन तकले हिनका छोटका बेटा के ई बात हम नहीं कहलियै, आ बड़का के दीदी बतेलखिन कि नहीं से नहीं कहबै, लेकिन छोटका बेटा के हम नहीं। हाँ 1-2 बेर पुछलखिन कि जे नेमहान अबै छी कि नहि अबै छी, तऽ कहलियै कि नेमहान के छुट्टी नहि मिलै छै। लेकिन 8 महीना भऽ गेलै, न नेमहनमा अबै छै न फोन करैत देखै छियै। बाबूजी एगो बात बताबथुन, कते धूमधाम से बियाह केलखिन, कते बड़का घर में बियाह केलखिन। कनिया तू जे हमरा कहि रहल छ, तो तऽ घर में रहै छ, हम तऽ कहबै का लोग छी ना, घंटी बाबू घंटी बाबू घंटी बाबू चौक चौराहा जाइ छी, टेबुल पर लोग बैसल रहैया चाय पीबै ला, सबटा उठि कऽ साइड भऽ जाइया, हाँ सब प्रणाम पाती करैया। हमर जे प्रतिष्ठा अछि हमरो अखरैया, लेकिन की करबै, जखने कनिया के किछु कहै छै छोरी के बारे में 4-4 हाथ कूदऽ लगै छै। आब देखथुन काल खन हमरा जे ओ करियकी कुबरी काकी छथिन से हमरा कहलखिन जे बड़का मातबर घर में बियाह भेल रहो कि दुनी जैधी के, तऽ मातबर घर के पुतोह हेतै एते दिन नहिरा में रहतै, मतबरहा घर के कथी मौगी एते दिन नहिरा में रहतै। हम तऽ ओकरा से लड़ि लेलियै, ओहि काकी से लड़ि लेलियै। घर आके जे दीदी के कहलियै तऽ दीदी हमरा मांग कोख जे जारऽ लगलखिन, कोनो अतै नीक बेजाय कहे अंगना में, कहत एगो आश्रम में छी ने बाबू, ताहि दुआरे हम बर्दाश्त करै छी, नहि तऽ आइ कहबै इनका बेटा के तऽ टिकट बना देतै, हम चलि जेबै। लेकिन हम सोचै छी कि चलि जेबै तऽ कहतै जे एगो आश्रम में है तऽ उ नौकरी पर नहि गेलै घरवाला के, आ तो किया चलि गेलही, छोटकिए भागि गेलै। हम अपना गलती दुआरे चाहे, हम चाहै छी जब तक हीन जिंदा छथिन घर में भिन भिनौआ नहि होय। कनिया सुन हमर बात, एक दिन अचानक नंबर लगबै छलियै, मेजबान के नंबर लागि गेलै, प्रणाम पाती भेल। ओ जे हमरा कहलनि मेहमान एहि छोरी के बारे में, हाँ सुनि कऽ तऽ बुझल जे हमर जे है से एकदम नहि बाजत, नहि बाजत। ई बजथिन नहीं न अपना मुँहे तऽ कहतै कि जे बुढ़बा जोर जोर के हमरे गाड़ी पढ़े लगलै, कहलकै कोनो किछु नहि बजै छै मौगिया, तो कहै छै तोरा हमरा बेटी के टांग गड़ै छै, से सब हमरा गाड़ी पढ़ै छै। से हम की कहलियै ने, हमर गप मानत, हम किछो नहि बजबै, ठीक छै? हम आगा आगा जाइ छियै, ठीक छै? चाहे हिनी आगा जात घरे, आ की करत जे नेमनमा के नंबर लऽ के आ बजा लेत। हमरा नहि बुझाइए नेमान में कोनो गलती हो। आ जो गलती ठेकेदार लोग छी ना, आ जो गलती हेतै दुनू तरफ से देखल जेतै, देखल सुनऽ पड़लै ना, दुनू तरफ से सुनऽ पड़लै। की करत नेमनमा के बजा के आ दुनू के बैसा के पहिने छौड़ी से पुछियथिन जे की गलत दिक्कत वहाँ भेलौ जे तू भाग के चलि एली। अखन तक तऽ झूठ साँच बजली, हम सुनलखिन आ दीदी टांग पर कूदै छथिन। दुनू के पक्ष के बात सुनल जेतै तब पता चलतै कि के गलत छै के सही छै। एना में ना कान कर 14 गो खसी पिटायल रहे बियाह में, माछ के से कहै छै नालिये मोरी भरि गेल। आँय गाँव में कोन घर में कहै छै 4 कठौता भोजनी के। तोहूँ अंगना पहुँच आ हमहूँ पहुँच। हँ, हम सानी भोज के अबै छी। ठीक छै, जा। हम जे छै से ओहिठाम फोन करबै मेजबान के आ बजेबै एकदम टाइट भऽ कऽ। ठीक छै, जे हेतै देखल जेतै। नहि बाबा, होना जरूरी छै कि नहि होतै। बेटी चाची छै जे बियाह दान भऽ गेलै रहल आ कोनो बात नहि, महीना दिन 2 महीना रहो, लेकिन घरवाला से बतियतै खोतियतै, सास रे ननद रे, घर परिवार तऽ वएह भेलै ने, खोन ना ओहिमे चोकरे दाना देबो तहने खेबी। बाप रे बा, आदमिये जकाँ कहै छी जे मनुखे जकाँ एकर सबके जीव लब लब करैत रहै। हँ माँ, आइ मेजबान अबै छथिन ने, दुनूके बैसा कऽ पुछबै आखिर गलती केकर छै। एना जे हुअ लगतै है तखन तऽ छोड़िके जिंदगिए बर्बाद भऽ जेतै। आ ताहिमे माय छै जे माय जे आओर पक्ष लै छै कि हमर बेटीके कोनो गलतिए नहि है। कनिया, हे कनिया। हाँ बाबू, बैस। कहलियै कि देख आब हमरा बर्दाश्त फाजिल भऽ गेल छै, बुझलह? हम जे एकरा लिए किछु बजै छियै तऽ तू हमरा पर जे छै से जेना हम दोसर घरके रहियै बुढ़बा। हँ देख, एकर गलती छै कि मेजबानके गलती छै? देखो, शादी विवाह भेलाके बाद पति पत्नीमे झगड़ा सब घरमे होइ छै। ओकर मतलब ई थोड़े छै जे कनिया भाई के नैहर चलि जेतै, 8-8 महीना बैसल रहतै। हम मेजबानके फोन केलियै, मेजबान आबि रहल छथिन। ई जे कहै छ तकर बात तू मानै छहक आ कि नहि? मेजबानमे के गलती छै, आखिर हुनको से तऽ पुछबै ने। आँय, उहे तऽ बाबू हमहूँ सोचलियै रहए, लेकिन जब ई फोन करे देलखिन तऽ बढ़िआँ छै। आबऽ कोन दे। जरूरी छलै मनसा के फोन करे के? अच्छा, लबर लबर सुनै छहक, बियाह भऽ गेलै तकर मतलब देबै 2 घर मे चाही। गोर लागै छियै दादाजी। खूब गोर लागै छियै। कनि कुर्सी लाउ, कुर्सी लाउ। आओर सब कोनो आबऽ मे दिक्कत नहि नहि ने? नहि, कतहु कोनो ई के दिक्कत छथिन? नहि। ई हमरे दोस्त छियै। अच्छा अच्छा, हँ प्रणाम प्रणाम, खुश रहू। ई मिठाई रखवा देथिन कनि। अच्छा ठीक छै, ठीक छै। एक एकटा आओर कुर्सी लाउ। नीचा नीचा। रहऽ दियौ नहि ने। नहि, बैसो बैसो। हँ बैसू ने, बैसू ने, हमर तऽ ससुराइरे छियै, बैसू ने अहाँ। एते कष्ट केला करै छथिन? नहि नहि नहि, कष्ट के कोन बात छै, बैसो बैसू दोस्त, बैसू। आओ आओ बैसो। कहलियै ई मिठाई छै। खाइए राखि दै छी, पहिले पानि दिअ। भऽ गेलै, पानि दियौ ने। नहि नहि, लिअ ने। मुँह ताकै छी, जो ने चाय चाय है ने। कनिया कतऽ गेलै? कनिया ओ तऽ बथाने पर छलैया, तऽ भरि दिन तऽ अच्छा, हम कनि कनिया के ए नेमा, हमरा रिंकुआ छोड़ी कहलकै या कि गोर अहाँके लागै छी। जमा आयल हन। हम कहलियै खुश रहो। के छथिन? जीजाजी छथि? नहि नहि, दोस्त छै। दोस्त छै, दोस्त। ए ठीक। और सब घर में सब कुशल हँ, आओर मंगल? सब बढ़िआँ छै। अच्छा मेजबान, ई राखब। लड्डू छै। जो धरे। आ कहलियनि जे ठेकेदारी नीक चलै छै ने? सब बहुत तऽ बढ़िआँ पहिले छै, चलि बहुत बढ़िआँ। बुझाइ छै अखने विदा कऽ देथिन बाबू, तेना बतियाइ छै। मम्मी पप्पा छथिन ने बढ़िआँ? सब बढ़िआँ छै। दया चलि गेलखिन कतै छै? नहि, घरे पर छै, अखन रहतै 2-4 दिन आओर। कहलियनि अपने सब ठीक छियै ने? हँ हँ, सब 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 ठीक छै। एतेक एजेंट में दादाजी अहाँ फोन केलियै, कोनो जरूरी बात छलै? बाबू फोन केने छलखिन हँ। हँ, हमही फोन केने कहलियै जे मेहमान कनि बहुते दिन भइयो गेल छलै। हँ। कोनो तऽ नहि देखै छलियै बौआ के गप उप करैत, तऽ कहलियनि हमरा जे होइ छलै जे मेहमान, हम तऽ बेटीवला छी, हम तऽ बेटी देने छी, हमर तऽ अहाँ लग हमेशा जे हइ से माथ झुकले रहतनि। हँ। लेकिन की एहन बात भेलै जे 8 महीनासँ जे छै से नहि आबै छथिन, एको बेर नहि एलखिन? हँ। कौनो फान नहि। अपना फोन फान किछो आँय? दादाजी, जे पोती के नहि पूछै छियै? देखियौ, हम कहै पोती के छी नहि पूछै छियै? पूछल हमसब सबटा बहुत गलती किछु हुनका मे पूछै छै। छियै। हमरा तरफ से आइयो दादाजी, अहाँ तऽ बुझिते छियै ने, हमर घर एहन प्रतिष्ठित आँय? बाबूजी के पूरा गांव में नाम चलै छै, अपने ठिकेदार इज्जतदार खानदान के छियै। अपन पोती से पुछियौ केहन केहन करतूत करै छै। देखथिन मेहमान, इज्जतदार तऽ हमहूँ सब छी, एहन नहि छै, लेकिन कहावत में नहि छै जे धान में बागर भऽ जाइ छै एगो, तब की कमी छै हमरा बेटी के अंदर? की एहन गलती केलकै? तब तऽ इहे ने कहथिन। देखियौ ओकरा सब मेहमान, पुछबे कैली और एकरा पुछबे। से पूछै छी तऽ ई जे छै से कहैया हमरा मारैया पीटैया, गारि पढ़ैया, फल्लाँ करैया, चिल्लाँ करैया। हँ, तऽ एगो हम बात कहू, 8 महीना हिनका एला भऽ गेलै हमरा जैती के। 8 महीना में अहूँ के दूरा पर बहुत लोग बैसै छथि आ कोई ना कोई ओहिमे से पूछिए दैत होतन अहाँके माय से, बाबू से, चाहे देखियौ अहीं से, देखियौ चाची, अहीं से कि कनिया कनिया किया नहीं अबैया? दूरा दरवाजा दलान पर ओनाहि तो 10 लोग हरदम हमरा दरवाजा पर। बाबूजी, हमरा कह के मतलब ई छै कि नेमहान किछो बजती तऽ ओ गलत नहिए बजती, तऽ पहिने दुनू पक्ष के बात सुनू। हम पहिने मेहमान के ना। तऽ सुनऽ दिअ ने। पहिने पहिने हिन अपना के सुनथुन, मेजबान पर क्या जोर दै छथिन? पहिने अपना के सुनथुन तब उनकर सुनथुन, तब ने बात हिनका बुझतै। दीदी, अहूँ पुछियौ। ठीक छै। पुछियौ ने, अहीं सब पुछियौ ने। कनिया, अहाँके कहब जे पहिले एकरा से पूछिए की दिक्कत हो गए, तब ने बुझतनि कि ए एमर एमर ककर ए गलती छै। और एमर। बोल जे एम। पूछै छथिन बाबा। कियाकि अहाँके बियाह के कर्जा अखनो 3.5 लाख रुपैआ छै, बुझली? आ तकर हमरा एखनो गम नहि अछि। हँ। बुझलियै कि शादी बियाह बेरी बेरी नहि होइ छै। हमरो बेटी नहि यऽ, दूगो बेटे यऽ, तऽ सोचलियै कि चलू कोनो बात नहि छै, अहूँ जैती छी तऽ हमर बेटिये भेली, धूमधाम से खूब बढ़िआँ से पूरा गाम के 13 लोग लाख रुपैआ कहलक जे खर्चा जय भेल। जय भऽ गेल। बाप रे बाप, गाम में अहाँ अपना पोती के बियाह के लिए एते धूमधाम से तऽ कोई नहि केने छै। बड़का बड़का कहू के बेटी- मेहमान, बड़का हमरा बड़का के सबके बेटी तरफ के से बियाह कोनो में। दिक्कत भेल छल? एतऽ से तऽ कोनो दिक्कत नहि भेलै। पूछथिन ने, पूछथिन ने पहिले। की दिक्कत छौ तोरा? कहली ना, नहीं रहबी मर्दा बुते गलेंडा बरखंडा घर वाला हमरा नहीं। अहिना मारैया अहाँके, अहिना मारैया। तामे सोच कर बोल। हमरा कुल खानदान में दोसर बियाह नहीं होइ छै, बुझली? आराम से बोल, तोरा की के दिक्कत देलको, की के तोरा मने उ सब अथी कलको? खाय के दिक्कत होइ छौ, कपड़ा लत्ता के दिक्कत होइ छौ? आँय, अनेरो अबै छै दारू पी कऽ तोरा पीटऽ लगै छौ? से तऽ निमान ओ नहि छथिन। तऽ पूछिए ने किया हमरा गरियाइ छथिन। बस एतबे अहाँके कहब। अहाँ कहू, कोन कोन गलती करैया, कहू अहाँ अहाँ। कहू की कोन की कोन गलती नहि करै छथि अहाँ हिनकर बेटी? तऽ कहथिन ने ई हमरा। हमरा दरवाजा पर अनेरो लोक हरदम 10टा लोक बैसले रहै छै। से तऽ बुझल यऽ आ हमरा। ओहि आंगन से जे चिल्ला चिल्ला के गारि दैत रहै छै हमरा माँ के, जे मत पूछू, एहन एहन गारि दै छै, आब केना हम कहू? तोरा माँ के गारि दै हँ। छै? आ हमरा बिना रे से एम्हर उतारे नहि दैया। निमान, किया गारि पड़ै छै? कोनो कारण होतै ने। की कारण छै? कारण बताउ, हमरा तऽ नहि कहबक चाही। नहि नहि, अहाँ बताउ ने। देखियौ ने भाई, अहाँके जे बोलेलखिन हन बाबूजी। एकटा खोर ओतऽ से ओतऽ तक नहि दैया हिनकर बेटी। नहि? नहि, आ एतबे नहि, कोना कहू, हमरा तऽ अपनो लाज होइया। अहाँ कहू। देखियौ, जब तक कहावत में छै जे डॉक्टर आ मास्टर से झूठ बजै छै तऽ बीमारी नहि छूटै छै आ नहि बच्चा पढ़ै छै, तऽ तहिना अरे हम सब माय बाप भेल, बाल बच्चा अगर अपना दिल के बात माय बाप के नहि कहतै तऽ केकरा कहतै, से कहू। जे भी गलती हमर बेटी कैलक, अहाँ खुलि कऽ बोलू। कहबै तहने ने बुझथिन। हँ, तखन हमसब केना बुझबै। केना पकड़बै बेटी? कि अहाँके गलती है कि हमरा जैधी के गलती छी? ओना तऽ ई बात की सब नहि बौआ, बजबाक गलती कहै छी तऽ कहियौ। नहि, एकदम बिल्कुल सही कहै छियै। चाही। ओना ई बात सब नहि बजबाक चाही, एकटा दोस्तो छै, हमरा तऽ अपनो शर्म होइया बजै। कोई बात नहि, दोस्त छै तऽ भाइये जकाँ छै। हँ, मुदा सही कोई बात नहि। हँ। अहाँके बेटी खाय या ओ खाय खायल थारी जूठा थारी तक धुए नहि छै, खा लै छै आ पलंग तर में घुसिया दै छै। अरे ओतबे नहि, अरे ओ जे एकरा झाड़ा लगै छै ने तऽ पलंग पर से उतरि के उएह छिपा मे हेग दै छै। हम अपन कहुना के अपन मैनेज कऽ लै छियै, बुझि गेलियै। अखन ओनाहितो ठंडी छै, पानी सब ओनाही ठंडी रहै छै, की कहू धुए नहि छै, छेछाड़िए करि। उएह सब लए से हमर माय कहै छै तऽ बिना बिना गारि से उतारा दैते नहि छै, आ एहन एहन गारि। आब कहू, आब हम एहिसँ बढ़ि कऽ की कहू? गई बोल। सुनलखिन बाबू? कहै छथिन सही छै कि झूठ छै? बोल। सही छै। जब सही छै तऽ एहन बात पर घर वाला की आ साउस की जे ओहो मुँह फुला देबो, ओहो मुँह फुला देबो, ये संस्कार देने रहियो गे? आ ये हम बूढ़ होय पर अयली हन, आइ तक हमरा कोई गोलन उपराग नहि देलक हन। जेहन चाल चलन कहै छथ ने नेमान, जेहन करै छी करतू तोहर, अहाँके दिल्ली सबसँ बियाह करा देत। जे चाली में जे रखैत रहू हाँ एके गो रूम में कस कस के, तऽ हवेली में रहे वाला अहाँ नहि छी। अरे हमर बाबू तऽ लाखे कहैत रहै, कर्जा लऽ के बियाह खानदान कऽ दै बढ़िया छै बौआ, खानदान बढ़िया छै, कऽ ले, आ नहीं तो हम दादाजी के जाने छी। खानदान हमर सब, हमरा सबके खानदान में खोट नहीं है। आइ तक हमरा घर में गोतनी हमर या छोट बुझलियै कनिया कहियो नोच उच पैर देलकै, कहियो एना उल्टा पुल्टा काज करै छलै। अगर एहन गलती हमरा घर में करितै तऽ हम तऽ चौक चढ़ा के मर जैती। हम बेटी सब बगैर बेटी के रहिती। मेजबान, आँय? हमरा एते दिन कहलियै तऽ अब की कही, अहाँके माँ जे अछि ने साउस हमरे दोषी ठहरबै छल। हम की जाना गेली? हम तऽ एकटा हम की बात जाना कहब गेलियै जे अगर ई काला करतूत। मेजबान, एगो बात कहब। आँय? हम एक एकेटा बात कहब, अहाँ एकरा बिसरि जाउ, अहाँ जाउ दोसर बियाह कऽ लेब। बाबू की जाउ कहै दोसर छथिन बियाह। ई? नहि, हमरा घर में नहीं भेल छी ई सब चीज। नहि। सुखो सुखो जे नहि भेलै से एके रहके। जाउ मेजबान दोसर बियाह। पागल भऽ गेलखिन हन। पागल भऽ गेलहुँ पागल अहाँ। भऽ गेलखिन हन। आँय? हे, तऽ एकर आगा सुधरतै? आँय? दादाजी, ओना में तऽ अहूँ के घरक इज्जत की करबै? आ हमरो की घर के करबै? इज्जत, आँय? दुनू घर के इज्जत। हमरा थुथू नहि होइया, हम चौक चौराहा नहि जाइ छी, आँय? हम गाम नहि घूमै छी, लोग हमरा ताना नहि मारै। कहै छी नेमान, कहै छी हंसऽ वाला के के रोकतै? हमर बेटी गलती केलकै हन। कहावत में ओना कहै छै जे बेटी वाला के हाथ एखनो माफी मांगू ने। तोरे नीक परवरिश के इएह छै, हमरा माफ लाड देलियै, प्यार देलियै, दुलार देलियै, कोनो दिक्कत देलियै? माफी मांगू, हम सासु नहीं भेटत दोबारा। अरे हमर बेटी गलती अहाँ नहि केलकै, माफी हमरा मांगू, अहाँ के कोन गलती केना नहि अछि? मानू? अहाँ के कोनो गलती नहि। एक बेटी अगर गलत कदम उठबै छै तऽ ओकर पूरा खानदान के सर झुकि जाइ छै। हमर इज्जत बस अब अहाँके हाथ में यऽ। अगर आइ हम बेटी के दोसर नाक कटा के राखि देलक ई। कोन नाक कटा के राखि देलक। जब घर निकलै छी थू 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 थू। पैर पकड़ माफी मांग। सुनू नहीं तोहर बात नहीं सुन तो तू सुनी अब सबके बात। गलती भऽ गेल हमरा से, माफ कऽ दियौ। ऐ जरूर तोरा ना दिमाग में कोई ई बात भरलक कोन, ताहि दुआरे तू घर में पेरने छी। हमरे गलती छै, हमरा नहि कोई कुछ कहलक हन। नहीं कहलको? नहीं। आइ के बाद कोनो तरह के शिकायत एबो करतो ससुराल से? कोनो तरह के शिकायत नहीं एतै। अहाँ जे हमरा बाप के कहै छलियै जे रे मुँह में पोता मुँह में हेग देबो। बतैयै आँय? तऽ कहियो हमरा घर में एहन गारि पड़लक? जे भेलै से भेलै, से बात के बिसरि जाउ ने आब, तऽ माफ कऽ दियौ हमरा, माफ कऽ दियौ। अहाँ तऽ माफी लायक नहि छी, मुदा एतऽ अहाँके जे परिवार अइ ने ओकरा सबके मुँह ठोर देख के हमहूँ बेबस छी, बुझि गेलियै ने? नेमान, एहि बेर अहाँ हमरा बेटी के माफ कर दियौ। अगर आब कोनो शिकायत के मौका देत तऽ अहाँ नेने नेने हमरा द्वार धरा दे जाउ। अहाँके एक बेर हम किछु नहि कहब, तकर बाद एकरा साथे कोन उपाय कयल जेतै से हम सोचि लेबै। अरे आइ तक हम एकटा सोपारी तक नहि खेलहुँ हेँ। हम जानै छी। से ई हमरा झूठो के कलंक लगबैया जे दारू पी के अबैया। अरे ई हमरा केतनो कुछ कहते से थोड़ी मान, अहाँ सनक जमाय पाबि कऽ तऽ हम धन्य भेल छी। हिनका अपना नहीं बुझाइ छै हमर सबके घर दुआर देखला से कि हमर हम सब धरती छी, हिन सब आसमान छथि। पैसा के बदौलत तऽ हिनकर घर अपनेलियै, एकर मतलब रिश्ता नहीं खराब कऽ लेबै। बौआ जी सुनू ना, कहली कि हमर जिंदगी के सवाल छै, हमरा बचा लू अहाँ, अहाँके दोस्त नहीं मानैया, कुछ कहू ना। कहै छी हम दोस्त के बात करै छी। दोस्त छोड़ू, हटाउ, जे दीदी, भेलै ओ भेलै, माफ जहिना करू। छै विदा करू। ठीक छै, चलू आब लऽ कऽ भौजी के संगे लऽ कऽ चलू। ठीक छै पार्टनर है, दिन बाद में ई बात सनेस जे छै लेके ने चलि जइहे। अपने तक राखब। हम अपने तक, हम हाँ, ठीक। जहिना अहाँके घर अहिना हमर घर, अहाँ ओहि लए टेंशन नहि लिअ। ठीक। भौजी के आब लेने चलू, संगे लऽ कऽ चलू। ठीक छै, चलू चलू चलू। बाबा के गोर लागै छी। खुश रहू। अपना घर तऽ जाही पड़ै छै लोकके, की करबै? जे गलती सलती भेल हमरा से, हमरा माफ हमरा सबके कोन दिक्कत हम होतै? सब अहाँ माय छियै तो हमरा घर में तू केतनो बड़ा गलती करबी ना तो हमेशा माफे रहतो, लेकिन हमरा ससुरारि परिवार में ससुरारि दू होइ छै। आदमी के भैयारी में एकटा अहाँ बेटी छी, ताहि दुआरे ने एहन परिवार में शादी भेलै। अहाँके कतौ भसा देने रहिती। नहि करना जा बाबू, हम कम से बहुत कम किछु बाबा के कहलियै पगड़ी तोरा। के लाज रख। नहीं बाबा, हमर पगड़ी के केवल बचा के रखिए। ई अहाँ कोनो दिक्कत है तऽ हमरा कहियो जे हमरा एहि केहन तरह बात के कहै बात छु? ऐं? तोहर हक छौ बचबै के। ऐं? जा, नीचे खा रहिया, धिये पुता आज के पर बाद नाज अगर होइ छै तोरा माय बाप केतनो तकलीफ होतो ना तू फोन करिए, हम सब नहीं न अइबो, लेकिन भाई तो नहीं नहीं अइबो। खाना ऐं? गाड़ी से आयल छी ने माँ? हँ, मोटरसाइकिल से। मेरा ऐं, खाना पीना खिया कर नहि नहि दादाजी, भऽ गेलै। ऐं? चल चल, प्रणाम सर।